फिरकार नहि करबै तऽ केना होतै का भूखले रहतै। अभी तक सानी लगाबिते छियै? तऽ की करियै का अकेले? आँय, घर करू के बन करू? ये छड़ी बाधमे जनेर करला, जनेर काटि के लेलहुँ हन, कुट्टी कटलहुँ हन। अच्छा। आ तकर बाद नदी साफ करै छियै आ तुरते का सानी पानि नहि के लगलै। हमर माय छलै फोन केने, बुझलियै ग? हाँ। से भाई के भेज दै छै आम लऽ कऽ, से हमर भाई के अभी तक बाट तकै छै, अभी तक नहि एलै ग। भाई आम लऽ कऽ अबै हौ? हाँ। बुझा आ हमरा पते नहि, तखनी तक कहाँ कोइ एलौ हन का? अबिते हेतै, रास्तामे हेतै, अबिते हेतै, देखियौ ने। कहाँ देख रहली? जीजाजी। या देखिए, जीजाजी। क्या जीजाजी। देखिए? जीजाजी। साला जी, साला जीजाजी। हे, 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 जीजाजी। हे, जीजाजी। हे, जीजाजी। लुंगी खुले जा, धोती खुलि जेतै। जीजाजी। धोतियो खुलि गोर जेतै। लगै छी जीजाजी। बुझियौ, गोर लगबै तऽ झुकि केना लगबै? गोर लगै आँय? छै दीदी। आ कि लुंगे खोल खोले के फिरकार में छै? आम लऽ के लगा। हाँ। देखी। देखै छी, अपना अरे गाछ के तोरी। आम है, मालदह आम। ई तऽ मालदह आम है ये। हाँ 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 हाँ। जमे पाकले छै। पूरा जे है आम के गारि कऽ आ चूड़ा संगे खा के है। हाँ। दीदी गए, ओना तऽ हमरा ई आम लऽ जाओ, ठीक है? हाँ। हम आबै छौ कनी। रे चल, तू खा जा ले। जा जा, कहाँ जाइ छी? अरे आबै छै कनी गाछी बिरछी बन बात सब घुमि के। ए, जो जो घुमि यौ के। कुटुम अबै है तऽ पहिले जे है चाय पानि खाइ है, तकर बाद खाना पीना खेलक, तकर बाद कतौ गेल। जीजाजी, आब तऽ घरे पर एलियै है ना, तऽ आके कखनो खाना पानी खा लेबै, जो, घुमि। चाय नाश्ता कऽ लेबै। दियौ। यौ यौ। नहि नहि, हम नहि रुकब, जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है। तोरी बहिनी, जाइ छी, हमर लवर इंतजार करैत होत। ओकरा फोन के दे कऽ देल रहियै कि चनेर खेतीमे बैसल रहब अहाँ। जाइ छी, हमर वेट करैत होतै, इंतजार करैत होतै। दुनू गोटा खूब मिलबै, प्यार मोहब्बत करबै खुलिके। अरे वाह, कोइ देखे तऽ नहि। हमरा कहलकै तू खेते में रहिए। हाँ, ई टाइम दऽ दै हा आ आबे के नाम नहीं लेत रहे सवेरे से। के के छी? के छियै? बाजू, के छियै? मंगला रे। अरे आबि गेली? हाँ। आ हम तोहर कखन से इंतजार करै छलियो। एगो की बात कहै? कहियो? की? आब तू हमरा से प्यार नहीं करै छै? केहन बात कहै छी? तोरा से तऽ हम दिलो जान से प्यार करै छियौ, दिलो जान से चाहै छियौ। अगर तू ही तू- हमर जान छी, तू ही हमर जिगर छी, तू ही हमर दिल के टुकड़ा छी। अगर तू हमरा जान से प्यार करती रह ना, तो जेना तू फोन कैली तो तू चट दना पहुंच जैती रह। अखन से हम इंतजार करै छियो, कखन से हम इंतजार कर रहल छियो अरे तोहर। कोई बात नहीं जानू, देर से सही लेकिन चल तो एलियो ना। बैस बैस। कहलियो की से सब ठीक ठाक हो कि नहीं होता पर? सब ठीक ठाक है कर। सब ठीक ठाक हम हो? तो बुझी आम एकटा बहाना है, बाकी तो हम तो तोरे से मिले ला आबै छियो सिर्फ। एगो बात कहियो? की? तोरा से जे नहीं मिले छो ना तो हमर दिने नहीं कटैत रहै है। मन जेना कखन करैत रहै कि तोरा से मिलू आ तोरा भरि पाजा के पजियैयो। अरे उहे हाल हमरो है, जे हाल तोरा से हाल कहलियो हमरा। कि बियाह कहिया करबी से कह न। अरे कह न, तखने मांग में सेनुर भरि दियो। अखन? हाँ। अखन शुभ अच्छा नहीं छौ, शुभ ताकि के त मांग में सिंदूर भरि अच्छा दिही। शुभ दिन देख के बियाह हाँ, करे ना। हाँ। दुनू गोटा जे है ना मंदिर में चलब आ झट सन सेनुर भरि देबै आ दुनू आदमी एक दूसरे के अपन भऽ जेबै की हमेशा हमेशा के लिए। आ जब शादी बियाह कऽ लेब, अपना सबके छोटा छोटा नन नन टा के धिया पुता धिया पुता होतै। तब अपन सब घर बसाएब। हाँ। गै दाइ के दाइ, एकरा तऽ हम पूरा चौरीमे खोजि खोजि कऽ थाकि गेलियै आ ई कोन छौड़ा जोरे मिलै छै एतऽ पर? ई देख लहो एकर चलाबा, ई जोन कट्टी घरे काम धंधा छोड़िके आ ई वनमे किया एलै हन? जाइ छियै हम बाबूजीके कहै लए। ओना तऽ कहबै तऽ बाबूजी पतिएतै नहि आ सामना सामनी बोला कऽ लाबै छै बुढ़बाके, देखबै छियै आइ तब बुढ़बाके पता चलतै कि हमर बेटी कैसन है। तब बुढ़बा तऽ लेकिन बड मजा आबै है। मजा केना नहि एतै? हैं, मजा केना नहि एतै? अकेले लड़का अकेले लड़की रहतै तऽ मजा नहि एतै? हँ, ठीके कहै छी। गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। एते प्यार करै छी हमरा से? हाँ।